समस्त मिथिलावासी अपने सब देख सकै छी कि एकदम मछली मरा रहल छै। आ सुनऽ मे आयल कि अरे वाह केचुआ दलुआ लऽ कऽ भागि गेलै। रुकु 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 रुकु, केचुआ देखऽ लेल हम आयल छी। रुकु रुकु रुकु, कोई 5 किलो केचुआ छै। अरे रे रे रे, चूतिया बना दिया रे रे साला, तू चूतिया बना दिया तऽ आधे किलो के नहि छै। अरे गधा नहि तहन की कहू अपना सबके। चलू ए राहुल गधा के हम देखाबै छी, जाइ छी तऽ हमरा कहलक कि 5 किलो केचुआ एलै तऽ हम दौड़ के एलियै, सोचलियै कि अहाँ सबके हम देखायब, मुदा यहाँ पर तऽ एके पौआ के केचुआ छलै, की कहू। तऽ मछली मरा रहल छै जाल सब, देख सकै छी अपने सब। ई कोन मछली छै? ई कबई मछली। दिखाओ कितना मछली आया, दिखाओ। ओ भाई कितना गजब वाली, चुलबुल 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 चुलबुल, वाह वाह। बेचेगा ना? बेचेगा? हाँ बेचेगा ना। कितना का है? कितना बेचवा? 1000 रुपया का है। 1000 रुपया? अरे बाबा हमको नहीं लेना भाई। और राहुल यहाँ पे मछली मार रहा था और हमको बोला कि 5 किलो का केचुआ है। कहाँ 5 किलो का केचुआ है? चला 1 पौआ का केचुआ था। अरे 5 माइनस 4 हम बोला था तुमको। ये साला ये दिखाया था। 5 किलो केकड़ा है रे। बोला था तुमको रे। बहुत ही केकड़ा है। रुक रुक, और मरे रे, ये देखा, ये देखा, ये साला ये क्या था भाई, ये क्या था भाई, ये अरे साला सोरा के भगा दी छी। अरे साला रे, हाथ हाथ नहीं निकाल, चल रे चल। और जैसा कि अपना सब जना कि देख सकै छी अखन और मछली मरा रहल छै, तऽ बड़का बड़का सौरा माछ एतै तऽ अपने सबके देखायब। अभी मजा आएगा ना भिड़ो। आशा करब कि अपने सब जुड़ल रहो हमरा साथ। अपन मिथिलांचल में जे मछली मराइ छै जालसँ, आ एकरा मछलियो नहि मारऽ अबै छै। देखियौ ई बंठा चाचा छै, एकरा मछली नहि मारऽ अबै छै। क्या बोला तूने? बंठा चाचा छै, एकरा मछली नहि मारऽ अबै छै। जा संतोष चाचा, राहुल का दियाद छै। और ई सीन छै कुछ अपन गांव के तस्वीर। और अपने से बता दी कि एतऽ एगो देख सकै छी कॉलेज बनि रहल छै, तऽ आबै वाला समय में हमरा सबके लेल बहुत अच्छी बात छै। और नजारा छै कुछ इस प्रकार सँ। अपन ई छलै पोखराही भेलै और ई नहर भेलै, जेकि पुरनका याद अगर अहाँ सब बाहर में देख रहल छी वीडियो के तऽ अहाँ सबके पुरनका याद ताजा भऽ गेल हैत। मछली मारऽ के सीजन आबि गेल छै तऽ अपने सब देखी तरह तरह के लोक सब मछली मारते। तो आशा करब कि वीडियो अच्छा लागल होगा। तो वीडियो अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक कर देबै और चैनल के नया चैनल पर नया छै चैनल के सब्सक्राइब कर देबै। और आइ हम जा रहल छी कतऽ पता है अहाँ सबके? नहीं। चिताही जा रहल छी, जेकि संतोषी माता के बहुत बड़ा मेला लगै छै, जेकि कते कलश भरायल छलियो? 1100 कुछ कलश भरायल छै। समझ सकै छी कते ज्यादे भीड़ भरकम यानी कते तगड़ा मेला लगल हेतै। तऽ अपने सबसँ उम्मीद करब कि उ वाला वीडियो जरूर देखबै, चैनल के सब्सक्राइब कर लेब। मिलै छी अगला वीडियो में।